हेलो मिथिलावासी, केहन छी अहाँ सब गोटा? अहाँ सब गोटाके बता दी जे अहाँ सब गोटाके पता है जे हम बहुत दिनसँ लगभग एक महीनासँ ई बोया माइक जे छै तकरा हम यूज कऽ रहल छी। काफी एकर वीडियो बनेलहुँ हेँ एहिके लऽ कऽ, आ जहिया लेने रहौँ ओहियो अहाँ सब गोटाके वीडियो देने रहौँ जे देखियौ ई माइक हम खरीदलहुँ हेँ। आइ ओकर एक महीना पूरा भऽ गेलै। आइ हम एकर रिव्यू दऽ रहल छी अहाँ सब गोटाके जे ई माइक हमरा लेल केहन रहल। तऽ देखू, ई माइक हमरा लेल बहुत बढ़िआँ रहल, बहुत बढ़िआँसँ परफॉर्म करैए। एकर नेगेटिव पॉइंटके हम बात कयल जाय तऽ नेगेटिव पॉइंट एकर ई छै जे इसमे नॉइज कैंसिलेशन नहि होइ छै। नॉइज कैंसिलेशन माने कि अहाँ जे वीडियो बना रहल छी ने तऽ अगल बगलके आवाज जे छै से नहि अबऽके चाही, ओ एहिमे नहि छै। ई एकर नेगेटिव पॉइंट भेलै जेकि एहिमे मतलब बॉक्सपर पूरा लिखल रहै छै जे नॉइस कैंसिलेशन, लेकिन एहि तरहके एहिमे कोनो फीचर नहि छै नॉइस कैंसिल। तकर बाद नॉइस कैंसिलेशनके बाद भऽ गेल जे एहिमे जे छै से बहुत लम्बा वायर छै। एहिके वजहसँ यदि अहाँ कतहु पब्लिकमे जाकऽ वीडियो शूट करै छी तऽ वीडियो शूट करबाके दौरानमे ने अहाँके ई तार जे छै एहिमे बहुत लम्बा केबल, 6 मीटरके केबल छै लम्बा, जे उलझि जाइ छै। उलझि जाइ छै जखन जे ओझरा जाइ छै, मैथिली भाषाके प्रयोग कयल जाय तऽ ओझरा जाइ छै। आ ओझरेलाके बाद अहाँके सोझराबऽमे एकदम माथा पच्ची भऽ जायत। ओहि लऽ कऽ यदि अहाँके एतेक जँ झेल सकै छी अहाँ तऽ खरीद लिअ। आ आओर देखियौ, आओर एकर नेगेटिव पॉइंट ई बता रहल छी जे यदि अहाँ कॉमेडी वीडियो बनबऽ लए एकरा लऽ रहल छी तऽ बिल्कुल नहि लिअ। ई हम कहि रहल छी, नहि लिअ एकरा। कॉमेडी वीडियो बनबऽ लए ई बिल्कुल नहि अइ। एहि लऽ कऽ कि कॉमेडी वीडियो जखन अहाँ शूट करऽ जाइ छी ने तऽ जखन दोसर एक तरहके मतलब दूगो कैरेक्टरके खड़ा करै छियै, आ जखन ओहि आदमीसँ ओहि आदमीके मानि लिअ उठमे बजरा करबऽके एहन नौबत आबि गेलै मतलब वीडियोमे, ठीक छै ने, तऽ एगो रिएक्शन मतलब शूट करैके छै तऽ ओकरा जे छै से ओ एक्टिव होइ छै दुनू दुनू आदमी कॉमेडीके मूडमे, आ यदि गलतीसँ यदि घीच कऽ भागल तऽ एकर वायर जे छै से बेहद कमजोर छै, बहुत कमजोर छै। मतलब ओतेक सॉलिड वायर नहि कहि सकै छी, ई एतेक कमजोर वायर छै, ठीक ने। हेडफोनके वायर जे अबै छलै ने, सेम ओही प्रकारके वायर छै जेकि आसानीसँ टूटि जेतै यदि झटका लगतै तऽ, ठीक ने। तऽ ई कॉमेडी वीडियो बनबऽके लेल ई वायरके अहाँ यूज नहि कऽ सकै छी ई माइकके। तऽ ओहिके बाद दोसर नम्बर, यदि नहियो टूटैए, यदि अहाँ बहुत सतर्कीसँ वीडियो बनेबै तऽ नहियो टूटत। दोसर नम्बर, एकर तार एतेक लम्बा छै, किएकि वायरवला माइक छै तऽ बेसिकली बात छै कि वायर तऽ लम्बा रहबे करतै। एतेक लम्बा वायर छै जे यदि अहाँ कॉमेडी वीडियो बनबऽ कालमे भगबै तगबै तऽ यदि पैर तैरमे ओझरायल तऽ अपने खसि पड़ब या तऽ तार टूटत। कहबिए देलहुँ हेँ जे तार टूटैके एकर बहुत ज्यादा चांस छै, किएक तऽ एहिमे जे छै से कोनो मतलब ड्यूरेबिलिटी ईसब वगैरह वगैरह नहि छै, बहुत ही कमजोर तार छै। बैसिकऽ यदि अहाँ कतहु वीडियो बनबै छी, दू चारिटा जानकारी दऽ रहल छी सब गोटाके, तऽ ओ बेसिकली अहाँ बनाउ, ओहिमे कोनो अहाँके गलत नहि लागत। लेकिन एहि तरहके वीडियो यदि अहाँ सोचै छी पब्लिकमे जाकऽ रिएक्शन वीडियो वगैरह शूट करऽके, तऽ ईसब नहि हैत। मीडियावला यदि काज कऽ रहल छी अहाँ, कोनो तरहके जानकारी अहाँ दऽ रहल छी, तऽ ओहिमे यदि नॉइज कैंसिलेशन नहियो हेतै तऽ अहाँ वीडियो बना सकै छी, एहि लेल कोनो दिक्कत नहि छै। जेनाकि देखियौ, अहाँ जाइ छी कतहु कोनो न्यूज कवरेज करै लए, न्यूजके वीडियो बनबै छी, तऽ ओहिके लेल ई कहि सकल छी कि ठीक छै, चलऽवला माइक छै। लेकिन हम एकरा बिल्कुले रिकमेंड नहि करब, किएक तऽ हमर एक महीनाके यूजर इंटरफेस, यूजर एक्सपीरियंसके हम अहाँ सब गोटासँ शेयर करऽ जा रहल छी। ई ओतेक बढ़िआँ परफॉर्मवला माइक नहि छै। बाँकी दुनिआँके माइक भेट रहल छै। अहाँ वायरलेस माइक लिअ, वायरवला माइक बिल्कुल नहि लिअ, किएकि ई देखियौ ओकरा कनि चार्ज करऽके अहाँके झंझट हैत। लेकिन चार्ज करऽके झंझट तऽ रहिते छै, सब माइक वायरलेस माइक लेबै जखने तखने चार्ज करहे पड़तै। लेकिन कोनो बढ़िआँ कम्पनीके देखिकऽ वायरलेस माइक लऽ लिअ यदि अफोर्ड कऽ पबै छी तऽ, आ नहि तऽ अहाँ यदि अफोर्डेबलमे लेबऽ चाहै छी, मतलब पाइ बजट कम अइ, तऽ ओहोके लेल ओहिपर बहुत सारा ऑप्शन रहै छै जे अहाँ खरीद सकै छी आसानीसँ। बाँकी वीडियो अहाँ सब गोटाके केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब, आ एहि वीडियोके कनि लाइक कऽ देबै, आ चैनलपर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ लेब। फेसबुक पेजसँ देखै छी तऽ पेजके फॉलो जरूरसँ कऽ लेब। भेटै छी कोनो नवका वीडियोमे फेरसँ नवका टॉपिक लऽ कऽ, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।